आइ जाइ छी, देखै छी कथी कथी खाना बनौने छी। सेंट तऽ अबै छलै माउसके, देखै छियै। आह, कमक तऽ अबै, आइ लगतै खायमे मजा। जाइ छी बाहर, करै हल्ला करै छी। भौजी, कतऽ छियै यै? कथी भेलो? मशीन चलबै छै, कथी भेलो? खाय ला दू ना। खाय ले? हाँ। भूख लागि गेलै एते जल्दी? तऽ भूख लगतै ने आइ। तऽ बैस दै छियै, भूख लागि छै। ये अभी भात बनते है, दाल बनि गेलै, भात बनते है। तऽ जे हाथे है दू ना खाय ला, भूख बड़ी कस के लागल। ना, छुच्छे दाल खेबै? चूड़ा नहि है? तऽ चूड़ा जरे दाल खेबै? दालि? हाँ। ओहिमे दालि छलै। कोन में? अहाँ कतऽ गेलियै देखै लए? कोन में कथी छलै? नहि, हम गेल छलै किचन में, देखलियै ओहिमे माउस छलै। आये, हमरा आब अथी में पाछू में अहाँ इहे करै छियै, किचन में जाइ छियै हमर किचन में। तऽ माउस के काहे लागी बनौने छियै? ककरो लागी बनेने छियै? दाल खेबै? दाल चूड़ा खेबै? दाल मुरही? नहि खेबै। नहि खेबै तऽ जाउ। तऽ ओ माउस के काहे लागी बनौने छियै? ककरो लागी छलै? आय, कने देखलियै अहाँ? हमर घर नहि छै, हम जाके नहि देखबो। देखते कहाँ दुनिया, हमर किचन में गोर रखनी तो गोर काट देब, हम कह देलियै। रखबै आ कथी करबै? हाँ, दो। अपना जे काली हाँ, के माउस खाते, माउस खाए वाला मुंह है कहाँ दुनी। भागो, मुंह तो है भैंसी जका। तो अपना भाई ला रखने छियै, हमर भाई अबै है, फोन करने छलै, ओकरा ला थोड़ी बा। दीदी, गे दीदी। अरे भाई। कतऽ छियै? चलि एलै अहाँ। कतऽ छै दीदी? हाँ, चलि एलै। आन आन। ए, छोरा आयल छलै ओ। के? पोठा। ए, पोठा आयल छलै? हाँ। गे माय गे, तऽ कल नहि लेने एलै? गे दीदी, गाड़ी जे स्पीड चलबै छलो जे बाते छोड़ि दही। देखी तऽ कुछो भऽ जेतौ, ओहन जरूर नहि आ। हाँ। हाँ। चल कहो। गाड़ी, हाँ, गाड़ी जे धीरे धीरे चला पड़े। या या, एनिए बैठ ठाइन। हमर भाई चलि एलै, कई दिन बाद हमरा भाई भेट। आरो कही ना, माय के केना हाल खबर? माय के बड़ बढ़िया हाउ। बाबू के शुगर केहन है? शुगर बढ़ल छलै ओहि बीच में। हाँ, तऽ हम चेक करेने छलहुँ ओहि बेरमे कि हमहूँ गेल छली ने। तऽ अभी ठीक है? हाँ, जनकपुरे में चेक करेलियै। ओकरा कही बाबू के हाँ। चीनी तीनी नहीं खाए ला, चोरा के मिठाई खा लेत रही। हियाँ ओकरा बियाह में देखलियो एतेटा चोरा के नाश्ता धाय धाय खाय पंडाल के पछाड़ी में। वहाँ नहीं होय तोरा। सुन ना, भूख लागल हेतै तऽ दूर से आयल छै हाथ थका के, रुक ना, हम खाना लबै छियै। ला ना। तऽ भात तू तऽ तऽ अभी चेहरे से नहि- देख, चेहरे देख के तू बुझ जाइत रहै छी। भात तऽ अभी नहीं बनल है। हाँ। चूड़ा आ तोरा मांस बनेने छौ तोरा लागी मसाला वाला। ए, मांस बनेने छी का? हाँ, चूड़ा मांस लबै छियै। जल्दी ला, जल्दी ला। बस, तऽ हम लबै छियै। ला, है बैठे छी ताले। ला। हमर दीदी कते बढ़िया है, जहिया एली तहिया खसी के मांस। दीदी, कथी के मांस बनेने छै? मुर्गा के हरे। ये आ, कोनो बात नहीं, साँझ में खसी, साँझ में खसी के लबिए के ना दीदी गाय। हाँ, देखी ना, बड़का खसी लेबो। ये हाँ, उहे कनी कनी मजबूता, कनी कसगर खसी लेबी ने तऽ सीना तीना ओहिमे कनी बढ़िया रहल आ ओहिमे खाहू में नीक लागल की। झुमका झुलनिया दीहा, झुमका झुलनिया दीहा, दीहा गरदनिया ओइ नगिनिया के ना। की भेलो रा? कैला कोने छे भाई? घर में कोई चूड़ा दाल खाए है? चूड़ा दाल कोन? हाँ। भेल? चूड़ा दाल मेल होए को दिया? नहीं होई। हम देखलिए घर में कतौ दिए मांस बना के रख दे। हाँ। आ कहलिए मांस आ चूड़ा देते त गेबै, भात नहीं पड़ल छलै ताहि दुआरे। आ कहलिए तैला त चूड़ा दाल के खाए के आ त खाओ, नहीं त जाओ। त मांस ककरा लागि केने हेता? हमरा की था केकरा लाइ बनौने नहीं बनौने से। एकरा दिमाग खराब भ गेलै, अपना घर के आदमी के एते बेइज्जती करतै। तो चिंता नहीं कर, चल चल, हम देखै छियै कि एकरा ला ई रखने है के है यार। केहन रे भाई? बड़ नीक छै। बड़ नीक हो ना? अखन तऽ तू चूड़ा मांस खाइ खैले, ई भेलो नाश्ता। कनी देर में बासमती के चाउर चढ़ेने छियो, बनते है, तोरा लागी अलगे से बासमती के भात आ मांस। बाप रे बाप, कते नीक लगे। तोरा फेवरेट हो ना, हमरा नहीं, पता नहीं। हो ताहि दुआरे। माय को, माय को देखते घरे हमरा माय को हाँ। देखते बासमती हो गया। तो my हमहूँ जाइत रही तऽ बासमती बनबैत रही की। खा ले ना, हाली हाली खा ना। आ जीजा बताओ। दूर, उ सब तऽ दिन भर रहबे करे, कत कत नहीं कत कत। निकल को सब। अभी उ खेतै ने, तू खा ना, दोसर के टेंशन के है? कते सब दिन आबै छै तऽ संगे खाइ छलै। छोड़ ना, उ काम में गेल है। तू खा ना, खा हाली हाली खा ना। अब ले लो। हाँ। हमर भाई और के सब कह फेवरेट दीजिए है। कते ना हमरा सबका। आर सब ठीके है, जे नहीं है तेहने। हमरा सबके कथी, हम सब गृहिणी छियै, घर के काम करै छी, बैसै छी, कतौ थोड़ी जाइ छियै। उहे ककरो से भेंटो घाट नहि होइ है। अब तोर दियो जे बनबी बा से कहाँ उषा काम करे जा काम करे जा रहा हां हमरा नहीं पता। अके उषा पढ़े लिखे नहीं हो दूर हटा हमरा ओकरा सबके बारे में कतनो नीक बात कहै छी तऽ ओकरा सबके बेजाइए लगे हम कथी कहू ओकरा सबके तू खो ना एते दिन बाद आयल छै अगे हम जब तक खाए के हन तब तक खो ये रुपेश साहब हाँ हाँ जा जीजा बोलो जा हाँ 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 खुश रह खुश रह अच्छा तऽ केना है हाल चाल और बैठ ना आना बस कथी भेलै ओकरा खाय ला केला नहीं देलियै यार तऽ भात नहि बनल छलै ताहि दुआरे भात नहीं छलै तऽ चूड़ा मुफ्त अहाँ दैतियै हाँ हाँ जीजा तो सास सोसिया है कैला सोसिया है तोहर बहन के किरदानी से हमहूँ कई दिन सोसियाई लगली है हमरा बहन के किरदानी जा हाँ हमरा बहन के किरदानी से कदी भल कोन ढंग के आदमी है घर में मांस छलैया बन तकरा दालि ला चूड़ा दै छलै खाय ला है तऽ हम अपन भाई ले बनेने छल तऽ ओकरा केना दऽ देब तऽ पहिले तोहर भाई राक्षस ह खाली मांसे खाय ह कुछो है कैला उ दालि बनल छल तऽ दालि जोर खेतै ना रुपेश तो ही कह तो बाबू जिंदगी माछ मांस नहीं खेने चाह हैं तोरा घर में माछ मांस नहीं होइया है ओकरा केला कहै छियै ओकरा के तू ले खो ना तू खो ना, तू चुपचाप खो तू चुपचाप खो हम कहै छी ना अहाँ ओकरा केला कहै छियै तो ओकरा के ले नहीं देही ओकरा हम दे दी ना बाद में उ अखने चाहिए अखने चाहिए जिद करे लगे जिदा एक नंबर के अखने चाही अखने चाही काम क कहियो अबै है तो ओकरा नहीं खेनाइ चाही तऽ ककरा चाही हाँ जीजा तोरा नहीं होते बना तू खो ना हम तोरा से एको गो बात पूछै छियौ तू कर कुटुम्ब भेला हैं कर कुटुम्ब भेला तोरा बाबूजी कहियो माछ मांस नहीं देखने छा का यार? राजा कोन ढंग के आदमी कह मारो केना नहीं। बोलै छा जीजा कोना ने बचतै माछ अच्छा माछ माछ नहीं देख रहा हूं तऽ तोरा लागियो माछ मांस नहीं हे हमरा घर में बच्चा सब ककी आइया हैं तो ओकरा केला दे हम अपन भाई ला आने छलियै भाई ला हां भाई ला आने छलियै सुनै छा हां भाई ला आने छलियै हम खाली खा खाइए रे खाइ ने पटै के हम फेंक देबै ओकरा दही जल्दी से कहि देलियै हम नहीं देबै ओकरा नहीं देबही नहीं देबै। नहीं देबही नहीं देबै। देही के देली नहीं देबै। ए खरकटल खानदान के आदमी तोरा खाइ ले भेला ओकरा कुछो नहीं कहू हम कहि देलियै ओकरा कुछो नहीं कहू तो नहीं देबही ना नहीं देबै कथी ए, करबै आ, क्या मार के देखो। गिरा देलकै भेला कहै छी अहाँके छोड़बै ना हम कहि देलियै कथी रे तू छोड़ दे की देलियौ? कथी तू पकड़ दे की बात नहीं अहाँके घर में कर कुटुम्ब आएला नहीं रहतै बास नहीं बचतै देखै छी केना करै है एक तरह के डर नहीं आवा है आ भेलै ने एना एते होय के चाही घर में सब सब एक ही कर लेकिन देखाओ तोरा भाई के मारे ता तोरा भाई के तोरा भाई तोरा भाई के मार से कह सुन तो अबे आदा ए आदा आदा जाओ कथी तोरा के एहने सब दिन धारा कुआर करके रहबा तोहर बहिन जहिया से लेते से अरे हर हर खटखट हमरा घर में होइया ए सुन त तू कथी कहलको जीजा कथी तो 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 दुनू भाई बहिनी ला तो ओकरा लऽ के जा चल चल भाई, चल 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 अब बार बार हम अखिन के तोहर बहिन के परे समझा तो रुक ना तू रुकवा तब न तोरा रुक रुकवा ना तू रुक की? नहीं गे हम अबै छी तऽ माउसे जे ले लेगा तऽ घर में जे आदमी ककरो खोजऽ पड़े कि नहि खोजऽ पड़े है खोजऽ पड़तै बाद में खोजती ना पहिले अपन घर में जे आले तकरा देबै ना बाद में देबै तऽ हमहूँ आर अबै छी ओकरा संगे गप सरका करब मरद पुरुष छियै गप सरका करब एक संगे खायब नीक लागत चुपे चापे समझाब आँय ई देखी तऽ तोर घर हो आँय हम तऽ कहियो काल अबै छी कनिटा एक दू मुट्ठी खाइ छी आँय आ तू एकरा आरके देखी तऽ छोड़ि छोड़ि दै छी आँय आँखिसँ आँसू बगा दै छी कथी करियै तऽ माय तोरा इहे सिखेने हौ से कहता तऽ माय तोरा नीक नीक सिखलको जे बेटी सेवा आर करिहे आँय सब चीज करिहे तब तू एना करै छियै हमरा से गलती भऽ गेलै हँ ने बढ़िआँ से कर अथी कर जे अबे तकरा खाइ ला दही सब कोइ से मिलजुल कर नहीं तऽ जीजा कते बढ़िआँ बोली बजै है हँ ई बढ़िआँ छलै चल तू हाथ हम ओकरा सबके दऽ दै छियै चाल धन हमरा फेंक देबै लवी के नहि छलै